हम जी के की करब? काम धाम हमरा लगते नहीं है, ऐसे नहीं तो मरे जाइ छी। रे बौआ, रे रे बाबू, रे, ई की करै छ रे रे? बाबू, हमरा मरऽ दे ऐसे नहीं। हम जी के की करब हमरा? रे, तोरा की भेलौ हँ जे तू फांसी लगबै छ रे? हमरा बहुते टेंशन ये। ए बेरा, ए बेरा, की भेलौ रे? ये अबगला रे, फांसी लगेला से कोनो समस्या के समाधान की भेलौ से? हमरा काम धाम तऽ लागे नहीं है, तऽ जी के हम की करब? ऐसे नहीं मरि जाइ छी। घर वाली लग जाइ छी तऽ हरदम पाइ पाइ मांगैत रहैए, हम कतऽ से देबै? ऐसे तक मरि जायब तऽ चलि जायब दुनिये से अपन। रे रे, तऽ फांसी लगेला से कोनो समस्या के समाधान होइ छै? मरि जेबही ताहिसँ की हेतै? की हेतै? तू तू अपना जान से चलि जेबै, जान से चलि जेबै, आ तकरा बाद कन्या के की हेतौ? अब की हेतै नहि हेतै, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि है। अब किछु होइ नहि होइ ओकरा। नहि बाबू, नहि। नहि बाबू, हमरा भरल नहि छै तऽ जी के की नहि करब? कथी लए जे छै से हमरा हमरा जे छै सेहो मारले रे बाबू रे? तू हमर बेटा छै, आ हमरा सामने मे जे तू मरि जेबे हैं, तो एहि बाप के तऽ चुल्लू भर पानि मे डूबि कऽ मरि जेबाक चाही, मरि जाके चाही। अच्छा सुन सुन, मन के शांत कर, मन के शांत कर। हाँ, आ चल चल, सब समस्या के समाधान हेतै। हाँ, चल चल, घर पर चल चल। का नहीं हैं रे? रे, तो तू कोनो जैसे कुकर्म के लिए, कुकर्म के लिए जे तू मरि जेबही हैं? आ लोग हिम्मत से न काज लै छै हैं? मरनाइ से यदि सबटा समस्या के समाधान होइतै तऽ सब आदमी मरि जैतै, अपने आप समस्या के समाधान भऽ जैतै हैं? आ कि समस्या से लोग जे छै से डटि के मुकाबला करै छै। चल चल चल, हम छियौ ने रे। सबटा काम काज कऽ लेलियै, अगनो घर बाहर लेलियै, बर्तनो जमी जाइ छियै। आय घरमे राशन पानी रहितै तब ने सवेरे सकाल खाना पीना बना लितियै। घरमे कोनो चीज नहि है, आ ताहि लागी मर्दाबा के कहली यौ जे घरमे कोनो चीज नहि है से लिया खरीद के दोकान पर से, तऽ हमरा से झगड़ा कऽ लेलकै। आ झगड़ा कऽ के ई मर्दाबा कतऽ गेलै नहि गेलै से नहि जाय। आय एको बेर नहि हमरा कहलकै जे फलाना ठमन जाइ छी, नहि तऽ हम पुछतियै नहि। आँय, आ से ई मर्दाबा अपना मनके मतंग है, जहाँ मन होइ छै तहाँ चलि जाइ छै। कथी हम खाना पीना बनैयै? आँय, घरमे तऽ कुछो हेबो नहि करे। हाँ हाँ, ठीके कहलहक, तोरा खाना के टेंशन छ, तोरा खाना के टेंशन छ। एहिठाम घर वाला फांसी लगबै छलाह, फांसी लगबै छलाह। फांसी लगबै छलैया? ऐसन की भऽ गेलै जे फांसी लगबै छलै? आइया, अहाँ किया फांसी लगबै छलियै या? केना नाम लगाब जी के? हम की करू? काम धाम हमरा लगते नहीं है, हर चीज में दिक्कत हो, खाए पिए में, तऽ जी के हम की करू? ऐसे नीक मरिए जायब तऽ एकरा बाद की बात, दुनिया से चलि जायब। अहाँ हमरा कते उतकारैत रहै छियै। आइयो तऽ केना नहि कहू? आँय, घरमे कोनो चीज नहि है, ऊपर से अहाँ कामो काज नहि करै छियै, तऽ केकरा कहियो? दोसरा के जइए कहे? दोसरा मनसा मर्दाबा के जइए कहे जे हमरा जोड़ चीज के दियौ? आँय, क्यों अहाँके नहि हम कहब? हट हट, केना गप करै छ तू? एम्हर आबा, एम्हर आबा, एहिठाम आबा, आबा एहिठाम, एम्हर आबा। कहब। बैस। हमरा एकटा चीज बताबऽ, आँय, एना जे मरदके तू बार बार जे छै से कोनो काजके लेल जे छै उकसेबहक, आँय, ओकरा गारि देबहक, बात कथा कहबहक, तऽ ओ मरद की करतै? आँय, कोनो मरदके यदि बेसी कोनो चीजके लेल कहै छै तऽ ओकर दिमाग घुमि जाइ छै। आइ एकटा बात कह, अगर फाँसी लगा लैतऽ तऽ की होइतै? की होइतै? कतऽके कतहु रहितऽ तू? बाबूजी, घर में कुछो नहीं है। ई कहै छथिन हमरा जे हमरा बेटा के कहला बात कहला, गुस्सा पिता में आका हम हिनका बात कहलियै। हिनका नहि कहबै तऽ केकरा कहबै? आय, घर वाला हमर ई छथिन तऽ एकरे ने सबटा बात कहबै। अरे, घरमे कोनो चीजके दिक्कत छ तऽ तू हमरा कहितऽ ने, हमरा कहितऽ आ कि ई चीजके दिक्कत छै, ई दिन आ ई राति छै। आँय, कते दिन हिनका कहिया आ कते दिन लाला कऽ देथिन? हिनको तऽ आमदनी तऽ नहि, नौकरी तऽ नहि है। आँय? अच्छा ठीक छै, ठीक छै, तू टेंशन नहि लऽ, टेंशन नहि लऽ, सब व्यवस्था हेतै, सब व्यवस्था हेतै। हँ, तू चिन्ता नहि कर, बुझलक ने? हम जाइ छी, हँ, आ हम व्यवस्था कऽ कऽ अबै छी, बुझलक ने? हँ, लेकिन एकरा नहि किछु कहियक। कह, आइ जे नहि हम बचेबतियै तऽ हमर बेटा तऽ हाथसँ चलि जाइत रह, लेकिन एकरा तऽ दिलासा दऽ देलियै, लेकिन करबै कथी? अरे नहि भेल, कते टाइम लगा रहल छी? अरे जल्दी करू कनी। चलू, कहली। आइ हमरा बढ़िया बढ़िया साड़ी खरीदम। हाँ, परसुन खुना गेल छली तऽ दुनू साड़ी पसंद कर छली तऽ अहाँ छोड़ देली, ओ वाला हमरा आइ खरीद दे। अरे खरीद दे, नहि खरीद दै छी, जे जे अहाँ कहै छी से से तऽ हम खरीदे दै छी। चलू। से तऽ खरीद दै छी, लेकिन ओ हमरा खरीदिए दे। जाइ छै छौड़ा के कहबै किछु मदद कर। बौआ। हाँ बाबू। कतहु जाइ छथि? हाँ बाबू, कनि मार्केट जा रहल छी, कनिया के कुछ शॉपिंग करबे के छै। अच्छा अच्छा, लेकिन बौआ काल्हि परसूमे तऽ कनियाके लऽ कऽ गेले छलहक बाजार। बाबूजी, काल्हि परसुन गेल छलियै, लेकिन कुछ कुछ सामान छूट गेल, ओहि दुआरे फेर जाइ छी। हाँ बाबू। अच्छा, नहि नहि, कोनो बात नहि। कहलियै बौआ, कनि कातमे आबह, तोरासँ किछु बात करऽके अछि। अरे कोन बात करे के छै बाबूजी? कनिया, एकटा बात छै, बुझलह ने? हाँ, आ बात बात छै एकटा। ये ठीक छै। अच्छा, जल्दी ठीक गप छै। कऽ के आबै छी। मार्केट आउ, जाय के चलब छै। बाबू। आबू। कह। कहलियै बौआ, तोरा बड़का भैयाके स्थिति अखन ठीक नहि छौ। कते दिनसँ काज ताज नहि लागि रहल छै, खाइ खाइ लए मरि रहल छै दुनू प्राणी। तऽ कहलियै किछु रुपैआ पैसासँ मदद कऽ देतहक, भाय छ। हँ। कथी छै? आय कथी छै? हमर घर वाला तऽ धर्मशाला खोल के रखले कि सबके दान पुण्य करतै? आय एगो बात कहू तऽ बाबूजी, झटका झटके हमरा सबके कहे मदद कर दिली जे हमसे मदद कर दियो ओकरा। आय आ ओहनो दुनिया में बहुत लोग हैं, दूसरे गोरा से कर्जा वर्जा ले लेते, हम सब नहीं मदद तदद करे वाले। सही बात तऽ कहै छौ बाबू। तो आय मदद करे। भैया के तऽ पूरा गांव के आदमी चिन्है छै, केकरो से उ कर्जा पैसा लेके अपन ओकरा मजबूरी होती तऽ चला सकै छै। आइए बुढ़वा कैसन छै, जोगला कुटना है, अपने में खैबो कर छै पीबो कर छै, ओकरा बारे में कते सोचित रहे छै। आय अरे देखू। कनिया, से बात नहि छै। हँ, अहिना लोक एकठाम रहै छै तऽ एक दोसरके मदद करै छै। आँय, आ ओ कोनो आन तऽ नहि छै, आँय, एकर जेठ भाय छै। अरे छोड़ा बाबू, ओतेक हमरा कथा नहीं सुनबा, हमरा सबके लेट भऽ रहल है। ठीक है, तू की करा, दरवाजे पर रह, घर देखित रहिया, ठीक छै? अच्छा। चलू। ठीक। घर खुले छै, सामान सब देखित रहता है। ठीक ठीक। आ कहीं रहिया, नहीं जे है ओकरा घरे, ठीक है? जाइ छी, चलू। नहि, नहि जेबै। मदद चलू, कऽ दै छी की बाबू। बुझियौ, आइ एते समझा कऽ कहलियै से दुनू प्राणी केना कऽ जे छै से हमरा लुलुआ लेलक। आँय, आइ ओकर स्थिति जैँ खराब भऽ गेल छै तैँ ने हम एकरा कहलियै। हम तऽ शुरुएसँ चाहै छलियै आँय आ कि दुनू भाय एकमे मिल कऽ रहै। हँ, लेकिन एहि छौड़ाके जहियासँ नौकरी लगलै, हँ, तहियासँ जे छै से अपन कनिआँके लऽ कऽ अलग भऽ गेलै। आब ओकर स्थिति सब दिन खराब भेलै से खराबे छै। की करबै, हमरा लेल तऽ दुनू सन्तान बराबर छै। हँ, की करियै? आँय, केना कऽ ओसभ भूखले रहतै? एकटा काज करै छियै, ईसभ बाजार गेलैए, हँ, एकरे ओहिठामसँ किछु अनाज पानि लऽ कऽ, हँ, आ बड़काके दऽ अबै छियै, बड़काके दऽ अबै छियै। देखै छियै पहिने चौकामे, देखै छियै कथी छै एहिमे। चाउर रहै छै, चाउर छै। झोरा कतऽ छै? हैया झोरा छै। कऽ कऽ एहिमे चावल कमसँ कम 2 3 दिन खेतै ने। हे भगवान, हे भगवान, एहन दिन देखऽ पड़तै हमरा? हमरा बड़का बेटाके ई हम सोचने नहि छलियै, ई सोचने नहि छलियै। भऽ गेलै, बेसी निकालबै हँ तऽ पकड़मे आबि जेबै। एको 2 दिन चलतै ने। एकरा बन्द करू। आब की करियै? आलू देखै छियै, आलू खसेने छलैए 1-2 बोरा, छै कि नहि छै से देखै छियै। हँ, एहिठाम आलू छै। आलू थोड़े जे छै से आब गेलैए तऽ 1-2 घंटाके बादे ने एतै, ताबे दऽ अयबै ओकरा। हँ, आब दऽ अबै छियै। जा 2-4 दिन चलतै ने, तकरा बाद देखल जेतै। आइयो ई 4 गो बैगन जे अहाँ लेलियै यऽ, कहै छै पकाब एकरा, खाली बैगने खेबै? आँय, आटा उटा रहितै तब ने 2 गो रोटी बना लेते, कहिते चटनी रहितै, खून कऽ कऽ रोटी खा कऽ पानि पी लेती। आँय, तऽ की करबै? बैगन पका के बैगने खा लेब। आटा अनबै तऽ पाइ कहाँ छै से आटा अनबै? आँय, अपना सबके कोइ उधारियो देतै दोकानवला सब? से तऽ सहिए कहै छै। गाँव घरमे एते लोकसँ पैसा कौड़ी ले लेले छियै पैंचा उधार, से कोइ देबे के नाम नहि लैये। कहाँ से की कि आब करियै? बैगन पका लिअ, इएह खा लेब, आब सुति आब की करबै? तऽ कथी करबै? एहिमे नीमक उमक धऽ के बना लेबै। खाली बैगने के चोखा बना कर खेबह ताहिसँ पेट भरि जेतह? लह लऽ हम लऽ कऽ एलियै। एहिमे आलू छ, एहिमे आलू छै, एहिमे चाउर। बाबू कतऽसँ अनलक हन? अरे कतहुसँ अनलियै, तू सब बना कऽ खो ना। आँय, भात बना ले, हँ, आ आलू आ बैगनके तरकारी बना ले। बाबूजी, हाँ। ई तऽ बड़ा नीक चावल है, कतऽ से लालखिन हँ? फेर वएह बात, कतऽसँ अनलह, कतऽसँ अनलियै। आँय, अरे कतहुसँ अनलियै, तो बनाबह आ खा, बुझलह ना? चिंता नहीं बाबूजी कर। हमरा डर लगैया, छोटकी के घरे से न तऽ उठा के ले एलखिन हँ। छोटकी होते तऽ हमर झगड़ा लड़ाई करते, देखै छथिन केते हर जाय मिर्चाई है ऊ। आँय, अरे ओकर टेंशन हमरा अछि ने, तोरा नहि ने छ। आँय, कतऽसँ अनलियै, नहि अनलियै, के एतै, के बेइज्जती करतै। आँय, बनाबा खा। ठीक है, कहै छथिन तऽ हम बनबै छियै, न तऽ हम नहि बनैतियै अपन जे बना गुजर। लेलियै चावल। ठीक है करेन बाबूजी, तऽ हिनको हिस्सा बना दै छियै, खाली इम्हरे खा ले। नहि नहि, हम जे छै से ओहीठाम खा लेबै। हँ, छोटकेमे खेबै हम। तऽ हम जाइ छियै, बुझल ना? देखै छियै आलू देलकै। आइ जे अहाँ काम काज करितियै तऽ बाबूके एते टेंशन लेबे के पड़ती के? आँय, देखो तऽ बाबूजी से तऽ चाउर नहिए दे लिअ। गेलैया, आलू दे गेलैया, आँय, सब कुछ दऽ गेलैया। नहि कते देखल दिन गेलै बाबूजी तें। दे जैथिन। ठीक है, कोनो बात नहि, बाबूजी सब कुछ दैये गेलै तऽ भात बना लै छियै आ आलू के तरकारी आ बैगन के चोखा बना लेबै की? लेकिन जे बात है, बाजार हाट करे में बहुत ज्यादा थाकि गेलियै। बाबू, बाबू। अब जी सामान सब धऽ के घर में। ई बुढ़वा कतऽ चलि गेलै? एना कऽ के कहने छलियै बाबूके कि घर ही रहियै, कतऽ चलि गेलै? सुनू ने। बाजू ने, सामान सब धरे के छै। कहली कनि खाना बना लिअ, हमरा भूख लागल है। अहाँ तऽ होटलमे खा लेली, लेकिन हमरा तऽ जनबे करै छी, होटलके खाना नहि नीक लागैए। अच्छा ठीक छै, बना दै छी खाना, लेकिन हम सब कोठ में खाना बनायब। आलू के दम आ भात बना दै छी। अरे यार, जे भी बनेबी ने हम खा लेबी, बनाओ। हाँ गिदा गिदा, ई आलू सब किया छिटाल छै यौ? ई आलू सब किया छिटाल छै? ई आलू केना छिटायल है? जेना लागि रहल है कि अतऽ से कोई धरपर में आलू चोरल किया भागि गेलै। एक बात, हाँ। भनसा घर में देखू तो और किछु चोरी भेलै? हाँ ये ठीक छै, देखै छी भनसा घर में की और कोनो चीज चोरी भेलै। गिदा गिदा, एमे तो आधा बाल्टीन चावल छलै, आ ई चावलो निकाल के ले गेलै यौ। हाँ। यौ, ये देखियौ ना, एमे भरल डिब्बा चाउर छलै, ना छै। चाउर गायब है? हाँ। मतलब अतऽ से आलू गायब छै, ओतऽ से चाउर गायब छै, आ घरे बाबुओ नहि छै। साला ई आलू और चाउर गेलै तऽ गेलै कतऽ? की करितियै? आँय, नहि आनि कऽ दैतियै तऽ भूखे मरऽ दैतियै? आँय, हमरा लेल तऽ दुनू बेटा बराबर छै ने। आँय, हमर तऽ दुनू सन्तान छै, आ केना ओकरा हम भूखे मरऽ दैतियै? हँ, ताहि लऽ कऽ आनि कऽ देलियै। हँ, जएह हेतै, 2 दिन हेतै, 4 दिन हेतै, अपन खेतै। हम एना होय नहि देबो, तोहर चोरी आइ पकड़ा गेलो। अयो एक काज करी छा बाबू, ये दोगला कुतना वाला काज करी छा। तोरा देवी के है एतेक मोह माया बड़का बेटा से, तो देह तू अपन जगह जमीन जे तोहरा बेच के दह दह ना, तो हमरा हिस्सा में से तू केना दऽ देबो? ए तऽ की करतियै, की करतियै? आँय, हमरा लेल तऽ तोहू जहिना छ तहिना जे छै से ओहो छै, दुनू संतान हमरा लेल बराबर छै। आँय, तोरा नौकरी भऽ गेलौ, आँय, तू मौज मस्तीमे रहै छै, खाइ छै, पियै छै, आँय, कोनो दिक्कत हमरा नहि अछि, आ ओ जे छै से भूखे मरितै तऽ ओकरा हम भूखे मरऽ तऽ दैतियै? भूखे मरतै तऽ कमा के देतै। हमनी सबके घर में से केना देलकै हँ? आँय, सबटा सामान ई बुढ़वा खयबो करै छै, चोरा चोरा के दै छै। आँय, ला शरम तनिको नहि लगै छै एकरा। दवाई बीरो सबटा हमनी सब करबै छै, सामान सब चोरा चोरा के ओकरा दै छै। आँय, तनका चल गेलै मार्केट घूमे लागी, पूरा सामान चोरा के घर के दे देलकै एकरा। कनिया, अखन नहि तू बुझबहक, जहिया तोरा संतान हेतह ने, आइ ढंग के तोरा सबके संतान के संगे हेतह। हमरा साथ एहन किया होइत है? हमर घर वाला कोनो नहि कमाइ छै? हमरा घर वाला के तऽ नौकरी छै, मारे पैसा कमाइ छै। हमरा साथ एहन किया होइत है? बुढ़वा बजर खसुआ कहै छै, केना सबटा सामान चोरा के दे देलकी जेठकी के, आ उ जेठकी बजर खसौनी केहन, केना सबटा सामान धलेलकी सैत के? आँय, ओकरा लागि रखले रहै छै सामान। छोटकी, अहाँ जे बजै छी से कथी बुढ़बा हमरा घर उठा कऽ दे देलकै या? आँय, कि कथी रुपैआ पैसा दे के बैंक लूट के दे देलकै या हमरा? आइए, अहाँ के एतना पर ला शरम न लगिया? आँय, कमाइत घर वाला से ना होइत, दोसरा के सामान दे सीधा खा लै छी उठा उठा के। देखा हे, सबटा ई बुढ़बा करै छै, ई बुढ़बा सबटा करबाबै छै। आँय, कोन जरूरी छलै एकरा घर में से सामान सब ला के देवे के? हम अपन भूखले रहती, सुतले रहती दुनू प्राणी। आँय, कहलियै हिनका से ला के देथिन, पुछबो कलियै बुढ़बा से जे कतौ से लेलखिन, तऽ हम कतौ से लेलियै, ला तू सब खाना। आँय, गाड़ी बात सुनबे आब करथिन। ओहने बहाना बना मिल गेल ना दुनू प्राणी तक ठूस लेली खा लेली पेट तऽ भर गेल आब ओए बहाना बना फुलाइ छौ तोरा हम बाबू के कहलियै आनि के ई दैया बुढ़वा बार बार चोरी कर छै, एक बार पैसा चोरी कर हमर नाक में के चोरी कर एहन को चोर भेलक हां आय हमरा बुझाइए जतेक पाई हमरा जेब से चोरी होइ छै सब इहे चोरा के ओकरा सबके दै छै ओकरा सबके दै छै जनता नु पर वाला भगवान जे हमरा एको गो रुपया चोरा के दैत होतै न तऽ हमरा कोर फुट जाते न तऽ तोरा दुनू परानी एको हमरा किया फुटल फुटू तोरा फुटू तोरा साइट देखा बजर खसौनी चोर सब नहीं की बाबू मारि करबाबै छै सुनू आई के बाद ई बुढ़बा आता एकरा ला के देलकी ना चोरी करके अपना में से तो एकरे घरे खाता एकर खाना अपना घरे नहीं बने के चाही चलू हां ई बुढ़वा लौट के हमरा दरवाजा पर आइबो ना करते हमरा सबके अपना कोनो जरूरी के का खिलावे पियावे अरे चलू ना अति तो धक्का मार के निकाल ना देबी चलू आ हम एगो बात कह दै छियनि कान खोल के सुन लेथिन हमरा घरे कुछ दुख रामा सुना में नहीं एते ना कोनो चीज लेकर हमरा नहीं जरूर है केकरो कोनो चीज लेबे के आ नहीं बात सुने के आ भगवान भगवती करते त अपने घर ला कमाता रंग बिरंग के चीज बना के खेबै आ बाजार खसक धो के तो आ लेके घर हमरे घर कहै छै लगा करिया बुझहक ऐं? हम एकर भलाई सोचलियै आ इएह हमरा भला भोगि कऽ चलि गेल ऐं? कहू तऽ हम तऽ नीके केलियै ने यौ दर्शक बन्धु हँ ककरो यदि भलाई करी चाहे संताने किया नहि हुए तऽ सोचि समझि लिअ जे आगाँ एकर परिणाम की हैत आ नहि यदि सोचब आ बिन सोचने समझने जे छै एहन काज करब तऽ संताने किया नहि रहए हँ अहीँके भाला भोगि कऽ चलि जायत जेना हमर ई दुनू बेटा पुतोहु भोगि कऽ गेल हँ ताहि लऽ कऽ जे गलती हम केलहुँ हँ से गलती अहाँसभ नहि करब।